कहलियै फोन पर नहि मारल, फोनो पर मारलक। कहलियै मुँह पर नहि मारल, मुँह पर मारलक। कहलियै माथ पर नहि मार, माथ पर मारलक। जतऽ ततऽ सँ मारि खा कऽ आबि जाइ छै। धुर बुरी, तू सब जिन्दगी भरि किछु नहि कऽ सकबे, एकटा छिद्दी नहि हेतौ तोरा सब बुते कमायल। हेलो अभिनव काश्यप। हँ, हम पोस्ट मास्टर छी, आर डी हॉस्पिटलसँ एलहुँ। हँ, अहाँके पेमेंट, एक मिनट, पेमेंट पेमेंट अच्छा लऽ एक मिनट, हम अहाँके नीकसँ पहिने इंस्पेक्शन कऽ ली। नाम कमीना मैथिलिया। हँ। बापक नाम श्री भुटनी मैथिलिया। हँ। मायक नाम श्री सुटनी मैथिलिया। हँ। अहाँ एतऽ साइन कऽ दियौ। लिअ, साइन भऽ गेल। 10,000 रुपया जमा कऽ दियौ। हँ, पाइ तऽ अहाँ देबै ने भाय? हँ, नहि नहि, अहाँके देबाक अछि। हम पाइ किया दिअ? किया तऽ अहाँ एहिपर साइन कऽ देलियै। लेकिन हमरा लग पाइ ताइ नहि अइ। हँ, आ पाइ तऽ देबहे पड़त भाय। पाइ नहि देबै तऽ अहाँके साइन नहि तऽ पुलिस केस भऽ जायत। भैया, हमरा लग अइ, हे लिअ। अरे पागल, तू ओकरा पाइ किया दऽ देलही? भैया, ओकर मुँह भले ही नहिया सनक छलैए, लेकिन ओकरा देखलियै तऽ हमरा अपन बाबूजीके याद आबि गेलियो। बाबूजी। अच्छा चुप। हे भगवान, एक मिनट, तू कमाए लेल गेल छलही तऽ मारि खा कऽ एलही, तऽ ई पाइ फेर कतऽसँ एलौ? अहाँ कहलियै दहाड़ी कमाए कऽ अबिहें, नहि कमायल भेलै तऽ आबै कालमे 10,000 रुपया कर्जे लऽ कऽ आबि गेलियै। भैया आबि गेल। हँ भैया, गुड। आ एहन एक्टिंग केलिए सेट पर जे डायरेक्टर के हॉस्पिटलाइज करा देलिए। जियो मेरे भाई, प्राउड ऑफ रियली। यस भैया। ओना तोरा रोल कथी के भेटल छलौ है? कुकुर के। कुकुर के? कुकुर के? हाँ भैया, सार हमरा कुकुर के रोल देने छला। 2-4 बेर भूकि कऽ सार के पोने पर हवक गेला। तू सब बकलेल बता। एक मिनट, एक मिनट, कोन हॉस्पिटल लऽ कऽ गेलै ओकरा? R D hospital. बेवकूफ, 10,000 रुपया मंगनी में खर्च करा देला। तू सब जिंदगी भरि निठल्ले रहि जेबे, लेकिन तू सब ई नहि बिसर जे तू सब वएह नामी गामी लोग श्री बकचित्ता झा खानदान के पोता छै। ओइ, जिनका सामने चौहद्दी में केओ मूड़ी उठा के नहि बात कऽ सकै छलैया। आइ तक ककरो हिम्मत नहि भेलै हुनका सामने में बाजै के। शेर रहथिन एरिया के, शेर। शेर रहथिन तऽ बकचित्ता नाम किया रहनि? रे, तोरा सब बुते एकटा पाइ कमायल नहि हेतौ, बकचित्ता नाम के रहै? पागल कहाँ, एकटा रुपया हेतौ तोरा बुते कमायल? एकटा छिद्दी नहि हेतौ तोरा सब बुते कमायल। भैया, एतेक बात नहि कहू, हमरा खराब लागि गेल। तऽ खराब लागि गेल तऽ हम की करू? लाज होइया तऽ कमाइ किया नहि छी? लिअ 200 रुपया, मेहनत कऽ कऽ अनलहुँ हेँ। अरे वाह, तू तऽ डायरेक्टर सबके हॉस्पिटलाइज करा देलही, तऽ फेर ई पाइ कतऽसँ एलौ? अरे छोड़ू ने भैया, कतऽसँ एलौ? आइ सेट पर जल्दी छुट्टी भऽ गेलै तऽ स्टेशन चौक पर बैस कऽ 2 घंटा 2 घंटा भीख मांगि लेलियै।